नमस्कार, टीवी टुडे में स्वागत अछि। आइ अंतर्गृह परिक्रमा घूमल जा रहल अछि जे ई सबसँ विश्व के कही तऽ पैदल पद यात्रा मानल जावला, धार्मिक यात्रा मानल जावला ई 15 दिनी परिक्रमा अछि। कहल जाइ छै ओना मिथिला में जे जब तक ई जनकपुर में डोला नहीं अबै छै तब तक मिथिला अंचल के होली शुरुआत नहीं होइत अछि। आइ अंतर्गृह परिक्रमा घूमल जा रहल अछि जनकपुर धाम में आ काल्हि होली जे छै से मनाओल जेतै। ओना जे दिन परिक्रमा अबै छै जनकपुर धाम में ओहिके रातिमे 12 बजे जे सम्मत जराओल जाइ छै, कहै छै जे असत्य पर सत्य के विजय के रूप में ई होली के पर्व मनाओल जाइ छै। ओतबे उत्साह पूर्वक अखनो ओ चीज देखल जा रहल छै। आइयो के डेट में ई चीज यथार्थ छै कि सत्य कनी काल के लेल जे छै से झुकि सकै छै, लेकिन सत्य के कहै छै जे विजय हेबेटा करै छै। तऽ अखनो एकदम उत्साहपूर्वक आदमी सब ई होली पर्व मनबै छथिन। अंतर्गृह परिक्रमा जे जनकपुर धाम के जे कहल जाइ छै कि प्रभु श्री राम जखन जे विवाह भऽ के आयल छलखिन तऽ ओ घूमऽ के लेल निकलल छलखिन जनकपुर घुमबाक लेल, ओहि के स्मरण में ई पचकोसी परिक्रमा जनकपुर धाम अंतर्गृह परिक्रमा कयल जाइ छै। एकटा ई जनविश्वास रहल आबि रहल अछि। ई पचकोसी परिक्रमा एतेक बड़का जे आदमी सब 14 दिने घुमि कऽ अबै छथिन जनकपुर धाम में, लेकिन जनकपुर धाम में एकटा चीज की देखल गेलै, सबसँ बड़का दुर्भाग्य कही, एकरा दुखद बात कही जे हरेक ठाम के गली रास्ता सब अखन ढलान भऽ चुकल अछि, लेकिन जनकपुर धाम के जे ई परिक्रमा जे धार्मिक कही जे ओ रास्ता छै ओ अखन तक लए जे छै ओ रोड नहि बनल छै। एतेक समस्या के बावजूद भी आदमी सब विभिन्न ठाम से घूमऽ अबै छथिन। ओना कही जे एहि बेरमे चुनाव छै, लेकिन चुनावोमे ओहि चीजके जे छै से कमी नहि बुझेलैए, जाहिमे यात्री सबके कही अथवा ई श्रद्धालु भक्तजनके कही एकदम उत्साहजनक जे छै से एहिमे सहभागिता छलै। लेकिन एहिमे कही प्रदेश सरकार आ स्थानीय सरकारके सबसँ बड़का दायित्व रहैत अछि, लेकिन स्थानीय सरकार बारम्बार जे छै से एहिमे चूकि जाइ छै। जेनाकि जे मांगयवला सब रहै छै हुनका सबके कमतीमे साइडमे हुनका सबके व्यवस्थित करऽके चाही, लेकिन बीचे रास्तामे बैसलाके कारणसँ परिक्रमा यात्री सबके जे श्रद्धालु भक्तजन सब रहै छथिन हुनका सबके बहुतेक समस्या जे छै से भोगऽ पड़ै छै, ओ सब बीचेमे बैस जाइ छथिन। तऽ एहि सबके कमतीमे ध्यान आकर्षण होइ, किएक तऽ बारम्बार ई चीज हमसब प्रयास करैत रहै छी कि ध्यान आकर्षण कराबऽके प्रयास केली, लेकिन एहिपर कमतीमे सम्बन्धित निकायके ध्यान आकर्षण नहि पुगै छै। एहि लऽ कऽ जनकपुर बारम्बार जे छै से एहिके लऽ कऽ गिजा रहल छै, जनकपुर बारम्बार टिप्पणी उठि रहल छै। एतेक जे ई धार्मिक ई स्थल अछि, लेकिन ओहिके अखन तक लऽ जे छै संरक्षण के करत ओ चीज मात्रे भाषण तक मात्रे सीमित अछि। तऽ अपने सबके जे ई पचकोसी परिक्रमाके की उद्देश्य रहल अछि, हुनका सबके की कहब छै से अपने सबके सुनाबऽके प्रयास करै छी श्रद्धालु भक्तजनके बात। नाम छै अहाँके? ई अंतर्गिरी परिक्रमा के की छै महत्व? ई छै कि 15 दिन के परिक्रमा जे नहि घूम सकी तऽ अंतर्गिरी परिक्रमा घूमि कऽ ओते पुण्य भेट जाइ छै। आ ओहूसँ जँ वृद्ध छी तऽ जानकी मन्दिरके 5 बेर परिक्रमा कऽ लिअ, ओहि सब पुण्य के पुण्य भए मोने तऽ छै। ई चीज के कते और व्यवस्थित की अहाँ सबके लागल जे परिक्रमा व्यवस्था नहि छै? रोड पर पहिले जेना माटि छलै तऽ लोक पानि पटा दै छलै, अखन रोड गिट्टी छै तऽ लोक हँ सफाइ नहि करै छै, या अथीके मतलब श्रद्धालुके बहुत दिक्कत होइ छै। जूता चप्पल पहिर कऽ लोकके परिक्रमा करऽ पड़ै छै बाध्य भऽ कऽ। केहन कोनो प्रकारके दिक्कत चाहे कोनो ठाम? कोनो दिक्कत नहि भेल यऽ। आइ पन सारा किशोरी जी के प्रभु के दया सबतर सुधे सुधे जा रहल छै। आइ अंतगिरी परिक्रमा कऽ कऽ समापन केलियै? हाँ, आइ अंतगिरी परिक्रमा कऽ के हुनकर सेवा में पूजा उजा कऽ के तब हमसब आइ घर जाय। समापन केना करै छी अहाँ सब आइ? आइ समापन देखै छियै, आइ स्नान उस्नान कैली, सबेरमे पूजा उजा कऽ के आब घुमबै, जहन हुनका अबीर उड़बै आ तब जाके हमसब घरे जेबै। काल्हि जाकऽ होली मनेबै। परिक्रमा 15 दिन बहुत भव्य दिव्य के साथ हमसब तीर्थ यात्रा में सेहो बितैली। आजुक दिनमे परिक्रमासँ मनवांछित फल सेहो मिल गेल हमरा सबके और सब गोटे श्रद्धालु भक्तगण, संत महंत, त्यागी बैरागी सब गोटेके एहिसँ मनवांछित फल मिललै से पूर्ण विश्वास हम जनाबै छी। मिथिला बिहारी सरकारके असीम कृपा भेलै से हम विश्वास जनाबै छी। सुनू जे पचकोसी परिक्रमा जे 15 दिन अहाँ सब नहि घुमै छियै तऽ ई एक दिन घुमलासँ 15 दिनके जे छै से फल प्राप्ति होइत अछि। कतेक आदमी अपना मनसँ जे मानने रहै छथिन ओहोके लेल घूमल जाइ छै। आ ई घुमलासँ आदमीके शरीर स्वस्थ भेल आओर बाल बच्चाके कल्याण हेतु ई परिक्रमा घूमल जा रहल छै। दिनहु एहिमे आदमी सबके सहभागिता जे उत्साहजनक रहैत अछि, दिनहु दिन एहिमे वृद्धि भइए टा रहल अछि। विभिन्न ठामसँ आदमी सब एक दिन अगावे आबि कऽ रात्रिके जे 12 बजे जखन सम्मत जरि जाइ छै ओकर बाद एहिठाम घूमऽके शुरू भऽ जाइ छै। लेकिन बहुत ज्यादा कहै छै, ओना धार्मिक यात्रा बहुत कष्टके यात्रा होइ छै, किएक तऽ जे कहै छै धर्मके यात्रामे काँच पत्थर ई सब गड़बे टा करै छै। लेकिन ई जानि जानि कऽ जे व्यवस्था नहि केलाके कारणसँ बहुतेक रास जे छै से समस्या ई पचकोसी परिक्रमामे होइ छै। एहिपर कमतीमे सम्बन्धित निकायके ध्यान आकर्षण होइ आ जे एतेक पैघ पैघ जे अखन बात होइ छै जे एहि रोडके हमसब एना करब, कमतीमे ओ रास्ताके व्यवस्थित केनाइ बहुत रास जरूरी छै। ओ देखऽमे आबि रहल छै, आब श्रद्धालु भक्तजनके ओ उपराग रहै छनि, तऽ ओहिके कमतीमे समाधान होइ आ काल्हि एकदम धूमधामके साथ मिथिलाके होली जे छै से मनाओल जायत। तऽ एकदम ई उत्सवके पाबनि छै, ई रङ्ग अबीरके पाबनि छै, एक सामाजिक सद्भाव जे एकठाम राखऽवला ई पाबनि छै। तऽ सबगोटा एकदम सतर्क भऽ कऽ एकदम जे छै से नीकसँ मनाबी, किएक तऽ होलीके प्रात भेने जे पर्वेके रूपमे लै छियै चुनाव छै, तऽ सबगोटा नीकसँ ई पर्वके मनाबी। हमसब अहाँ सबके दोसर रिपोर्ट लऽ कऽ उपस्थित रहबे टा करब। अखनके लेल विदा लेब, नमस्कार।